दाय फोफी गे दाय फोफी। आबि गेल हँ? हाँ दाय, हमहूँ चलि माय एलियो। बाबू। तोहर नवकी माइयो आबै हो का आ बाबूओ आबि रहल हो कन। तो ओकरा छोड़ के केना आबि गेल तू? लाब लाब लाब। हम आगे नहीं है भाई। ओरिया के, ओरिया के कहलियो कि मुंह की ताकै छै, जल्दी संग परिछन के चंगेरा सब ओरिया के ला ना। ओ, हम तो कखन से इंतजार करै छलियै, अभी अलाबै छियै। जल्दी ला। काहे माय सबसे हैया जे घड़ी ने परवेश केलको हन। आबै छियै। जल्दी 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 ला। बाप रे, हम तो सब सामान ओरिया के रखने छियै। जल्दी ला ना गे। तू सब ओरिया के रखने छी, काहे माय, चलो ना। हैया आबि रहल। बाप रे। आओ सब, आओ आओ। बाबू बाबू बाबू, रुको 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 रुको। ओए, रुक जा रुक जा रुक जा रुक जा रुक जा। माय रुक जा। गे, हमर माय कत सुंदर है। देखी। बाबू, ओनाहिते घर धरू धरू, एतै धरू। हाँ। कहले कि ओनाहिते घर में नहीं घुसल जाए है। आप घर में कोई नहीं, हम मात्र छिए, तो जे भी विध व्यवहार है पूरा करे पड़ते ना। ए, हाँ तो जल्दी कर ना दाई, जल्दी सुने कर। सुने, घर में घुस जब है नहीं निकल, ताहि दुआरे हमरा जा होए टूटल फूटल वएह गायब दै छियै किया। हाँ, बोल कहाँ दे। कहाँ चल। कहाँ दाई, कहाँ? हाँ हाँ। परछान करबै सखी सुंदर मैया हे सोहाबन लागे। परछान करबै सखी सुंदर मैया हे सोहाबन लागे। बाबू छथुन हमर सुकुमार हे सोहाबन लागे। बाबू छथुन हमर सुकुमार हे सोहाबन लागे। हंसनी खेलनी आगे आऊ, डीठ मुठ पाछा जाओ सोहाबन लागे। हंसनी खेलनी आगे आऊ, डीठ मुठ पाछा जाओ सोहाबन लागे। बाबू छथुन हमर सुकुमार हे सोहाबन लागे। हंसनी खेलनी आगे आऊ, डीठ मुठ पाछा जाओ सोहाबन लागे। हंसनी खेलनी आगे आऊ, डीठ मुठ पाछा जाओ सोहाबन लागे। मैयो छथिन हमर सुकुमार हे सोहाबन लागे। मैयो छथिन हमर सुकुमार हे सोहाबन लागे। सारू, आइ हम कते खुश छी सारू। हाँ। मत पूछू। अरे बा। बाबू, खुश तऽ किया हम नहि खुश छियै। रहब? हम तऽ ओहि दिन खुश हाँ रहियै। दाई, कहा ना। हम तऽ बड खुश छियै कि हमर नवकी माई एली। जे मैं नीक हौ ना? बाबू, मैं बड नीक है। हाँ, और तोरा के देखो मते खुश छी ना कि बता नहीं सके छै, हम बड खुश छी। देखियो। एक और गाना गावे के मन करे है, गाबि लो। जे आइ जे खुशी गाबि के ले ना, माहौल आइ है, तोहर जते नवकी बोले के में एलो, बोल। जे गाबै के मन होय से सही गा। में। हाँ। जिया जिया हो बाबू तू लाखो बरिस, जी है जी है गे माई तू लाखो बरिस। हमर बाबू ओ शरीफ हमर माइयो शरीफ, हमर बाबू ओ शरीफ हमर माइयो शरीफ। जे दुश्मन माँ होते जाके मंगते उ भीख, जे दुश्मन माँ होते जाके मंगते उ भीख। हमर बाबू ओ शरीफ हमर माइयो शरीफ, हमर बाबू ओ शरीफ हमर माइयो शरीफ। जी हाँ जी हाँ हो बाबू तू लाखो बरिस, जी हाँ जी हाँ के माई तू लाखो बरिस। देखियो हमर बेटी कते खुश है। हमर खुशी के अंदाजा नहीं लगा सकै छै कि हम गे कते खुश दाई, छियै। कते खुश छ तू गे। हाँ। अब सब बात भऽ गेलै। ले ले 200 रुपया ले, पैछन कराय, धर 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 धर। माय, आब ले एहि लोटा के उंगरा दही आ तू चलि आ। हाँ, अरे उंगरा दियो, उंगरा दियो। सुअर दे। मारू मारू, ला मारू कसके। हाँ, देखिए बाबू। हाँ। बोले कि अब जाइ छी हम, देख माय थक गेल होते, तू सब तब आराम कर आ हम जाइ छी खाना पीना बना ले छी सब कोइला। ठीक है? दाल भात तरो तरकारी सब चीज हम बना लेबै, हम तो बड़ खुश ए छी। हे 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 दाई हे। की भेला? अब तोरा ई सब करे के जरूरी नहीं हो। आय? से किया? गे, जहिया से तोहर माय मारलको पहिलुकी बाली, तहिया से तू हमर घर के काम काज के सम्हारि रहले हन। आय, अब अछै तऽ हमर बहू आबि गेलै, अब ई घर के सबटा काम के सम्हारि लेतै। अब दाई, तू फ्री छे। कोई बात नहीं बाबू। हमरा खातिर तू जे है सास के छोड़ देला, ससुर के छोड़ देला, घर वाला के छोड़ देला, आ हमर देहरी के तू ओगरने छा। कते दिन तोरा बान्हि के रखबौ? अब जो। कोई बात नहीं बाबू, जो काल्हि फ्री से भऽ जो तू। काल्हि से माय काम करते, आइ हम खाना बना ले छियै। माय करते तऽ काल्हि से करते। हाँ हाँ दाइ, हाँ। आँय? आइ भरि कऽ देबै। बनबाबै छै दालि भात तरुआ तिलकोरो के सबटा हम बना लेबै एखन। आखिर हमर माय देखो में तो सुंदर है तो गुण नहीं होता है। आय जा बाबू आराम कर, हम खाना बनबै छियै। अच्छा ठीक है दाइ, तू कहै छै जे हम काल्हि जायब तऽ एहन का कथी? साधारण खाना नहीं बना, बुझली? तऽ की कथी बनबियो? कुछ जे है माछ मीट के व्यवस्था करही, सारुआ भाई छथुन। हाँ। हाँ? ओहो, हम हमरा तऽ छोड़े दिया, हमरा छोड़े के चलू। जा। से किया मौसा? अरे आब अहाँके शादी विवाह करवाइए देलू हम, आब हम चाहे छी एहि छुटकारा पाबि ली। छुटकारा पाबि ली। अखने केना यहाँ पेबै? आँय, करा देलियै हन, धरा देलियै हन। आँय, नीक जकाँ दुनू आदमी हाँ हाँ ही ही करबै, कनि बैसबै, कनि बेचारी से बतियेबै दू शब्द, तब ने कोनो बातचीत होतै। ये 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 ये, सही ये, कहै मौसा। बात ऊ नहीं है सारू, बात ऊ नहीं है कन। अरे हमरो होता है कन महीस एगो लत बदल है कन। हाँ। अब जबै तो ओकरा देखभाल करबै। अहों के ओने तो सार फोन पर फोन, फोन पर फोन करे छल। रे यहाँ चलि जायब, लेकिन अखनी तो शुभ काम है जे है यहाँ जे है अहाँ के रहे के चाही ना। हैं? हाँ, तू बेचारी आते से कनी रहा। बतियेबै। हाँ। हाँ, हाँ, रे, ही, ही, आइए रे, तो माय करबै। मिले मौसा होवा, तू कहे चल जेबै। वएह ना। माय से जान पहचान करबो, बोलबो हमरो बतियेबै। बेटी काल्हि सुबह चलि जेतै। ये दाई, दुनू को काल्हि निकल जायब। बात ऊ नहीं है कन दाई, हमरो घर पर काम काज है ना। नहीं, नहीं, और बात हम सुन बड़ तैयार बात भऽ नहीं गेला। छी। दाई, हाँ बाबू। हम जाइ छियौ खस्सी के मांस लबै जाइ छियै हटिया पर से, बुझली? हाँ। पकड़ आ मौसा। तू मसाला तैयार कऽ के राख, आ प्याज कतरि के रखी है। हाँ। आ कहलिया ताबे मौसा आ मम्मी बात करे है, ठीक है? हम्म। हम जाइ छियै, हमर तैयारी करे छै, तू लऽ के आब। जा, जा। जा मौसा। जाओ कोबर घर में, जब तक हम पितर के घर गोर देखा दै लागि छियै। लेब। चल मैं चल। ओह, चल। झूठो के हमरा सारू रोकि लेलक, झूठो के। बैठ। ओ तो महीस लद बदल है हमर, नहीं जान कखन की हेतै नहीं हेतै से नहीं जान। मौसा। कोन ठीक है राते में बिया जाए महीस तो ओहि बच्चा के के पोसते? आँय? तू चिंता गोद किया पोटा कर- के पोछते? हो, तू चिंता किया करे छ कनी कहत? मौसी है ना घरे, मौसी देख लेतै। ये दाई मौसी बुते संभरे वाली नहीं हो कान, ओकरा बुते संभालतो उ सब चीज। सब चीज भ जेतै, तू चिंता नहीं कर। तू माय ले बैठ आ जाइ छी हम खाना के तैयारी कर छी, ठीक है? ठीक जो। मौसा, तू बैठा जो, माय जो, ल। जो, जो। अकेला नहीं छोड़िया माय के। ना, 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 जो ना। हां ठीक है। जब तक छियो तब तक तो बैसले हां रहबो। ठीक है। की सरवान जी? हाँ कहथिन ने। की हमर सारू पसंद भेल? नहीं ना, हम बुझै छी कि हमर सारू नहीं पसंद भेल हैत, एहि दुआरे कि ओ दूती बड़ है, दूती छलै ताहि दुआरे नहि पसंद भेल हैत, और ऊपर से हेकन बूढ़ो बड़ भऽ गेलै। नहीं इएह सोचैत हेबै अहाँ मनमे। हाँ केना अहाँ बुझि गेलियै हमर मनके बात? अरे कोना नहि बुझबै, कोना नहि बुझबै? जखन ते अहाँके देखलहुँ मुँह लटकल तखन ते हम पकड़ि लेलियै बातके, पकड़ि लेलियै से फॉल्ट नहि कतहु से नहि कतहु से हेबे ही, ताहि दुआरे देखियौ। ओनाहितो हम सारू तऽ एके छी। देखियौ हम सारू मिलके दुनू गोरा मिलके आ एक थारीमे खाइ छी। देखियौ बहुत दोस्ती है हमरा दुनू सारू से, बहुत दोस्ती है। एके थारीमे खेललू, आराम से रहलू, हाँ ही होइत रहै केना नहि ते खूब होइत रहल। तऽ देखियौ एगो हमर बात है के कहैके। कथी? कि थारी में अहाँ के खीर परसल है कर, अहाँ के जमहर से खाए के है उमहर से धाई से हाथ मारू आ काटि के खा लिया धान धराक से, बुझलियै? ऐं यौ, ई अहाँ की कहि रहल छियै? हमरा तऽ जे छै से बियाह केलखिन तऽ कहलखिन कि से ये हमरा बियाह भेल रहै आ हमर कनिया सबेर सकाल तुरते चटपटमे खतम भऽ गेलै। से हमरा खाना आर बनबैमे बड़ी दिक्कत होइए, ताहि दुआरे हमरा सब कहलखिन जे बियाह कऽ लिअ, तऽ हम केलियै। सिर्फ खाली कहलखिन हम दुत्ती छी। आ जब हम एलियै हन एतऽ तऽ ऐं यौ देखलियै ओ छौड़ी केना पटर पटर चटर चटर गीत गयने जाय। आँय यौ, ओतेक जुआन गो छौड़ी रहतै जे मनसाके, आ से कहलकै कि जे हमरा अखन नये बियाह भेल रहए, मरि गेल कनियाँ। आँय यौ, हमरा तऽ बुझाइ पड़ैए ओहि छौड़ीके बच्चो सब छै, ससुरारि बसै छै, धियापुता छै, आ से मनसा बेटी जमाइ भऽ कऽ नाति नतकुल छै, आ तब हमरासँ बियाह केलकै। आब अहीँ कहियौ जे हमर जिन्दगी की हेतै? हाँ, ओ छौड़ीके बारेमे जे कहै छियै, बुझलियै, ओकरो विवाह हमही करबेने छियै बढ़िआँ घरमे, खूब बढ़िआँ घरमे। धनी मनी लड़का पकड़ेले हम, ओकरे से विवाह करबा देलियै हमहूँ। तऽ खैर ओकरा सबके छोड़ू। अच्छा, तऽ कनितो रहब तऽ साढ़ूके साथे रहब, बढ़िआँ से रहब, बुझलियै। अरे मनमे मनमे दिक्कत नहि करब। देखियौ, बहुत दूर से बात कहि रहल छी, मनमे दिक्कत नहि करब कखनो, बुझलियै। ई हम की दिक्कत करबै? हम कहलियनि जब इएह कहथिन जे कमसँ कम 30-35 बरस तऽ ओकरा बेटीके उमर हेते हेतै। हाँ, से तऽ आँय? होइते। आब इएह कहथिन जे बुढ़बाके कते उमर होइत हेतै। आँय, आब तऽ ओकरा हम केना हम दुल्हा कहियै? आँय, ओ तऽ हमरा लगै छै जे पितिया नहि, केना ओकरा साथ हम जे छै से केना रहबै, केना जिन्दगी कटतै? हमरा तऽ आब किछु नहि फुराइए। देखियौ, ओते बूढ़ो नहि हेकन हमर सारू। अरे चौ अखन तो हेकन, ये फक्का के फक्का भूजा खा लै कन, खटाक सन तरतरा दे कन। केहनो केहनो दियौ, चाहे बूट के भूजि के दियौ आ चाहे मटर के भूजि के दियौ, तरतरा देलक एकदम हमर सारू। त्यां नहि कन, ओहि आर ला नहि घबराउ, बुझलियै। बज्जर खसो भूजा खाइथिन तऽ ओहिसँ हमरा की हेतै? लेकिन उमर नहि देखै छथिन जे कते भऽ गेलै हमरा। तऽ आब केना जब हमर उमर जब पूरा पक्का उमर हमर भऽ जेतै, तब तऽ बुढ़वा चचरी पर चलि जेतै। आब हम केकरा केना हम रहि सकै छियै, बताइए। देखियौ, से तऽ बात सही कहै छी, से बात सही कहै छी। देखियौ, हम अपना बारेमे जते हम बड़ाइ करै लए नहि चाहै छी, हम अपना बारेमे बड़ाइ करै लए नहि चाहै छी। अरे हम जेनाहिते सादा सादी छी तेनाहिते हम रहै लए चाहै छी। हम ओते हम अपना बारेमे कुछ कहै लए नहि चाहै छी, लेकिन तैयो हम कहै छी। कथी? देखै छियै हमरा सारूके घर, आँय, घर पर एल्बेस्टरो नहि देने है, एल्बेस्टरो नहि। आ हमरा तऽ दू दू गो हन्नाके घर है, दू दू हन्नाके घर, ओहो छत पीट गेल। तब हम की करियन, बताथिन? आ ओतबे नहि, ये हमरा एगो देशवाली गाय है कन, ओकरा 2 लोटा के दूध होय कन। कहब तऽ 1 लोटा के अहूँ के खिया देब आ 1 लोटा के हमहूँ खा लेब। तऽ रोज कहथिन दूध पहुँचाबै लए तऽ हम बहुत दूर से बात कर रहल छी सरवन जी, बहुत दूर से बात। गौर करियौ एहि बात पर, गौर करियौ। हम ओते बड़ाइ नहि करै लए चाहै छी, लेकिन एकेटा बात कहब, बड़ाइ नहि करै लए चाहै छी, बुझलियै। की हिनका कहैके मतलब छै? एक बेर खोलि कऽ कहथिन ने। खोलि के की बाजू, खोलि के की बाजू? अहाँ तऽ बात सबटा समझते हेबै, कते दूर से हम बात फेक रहल छी, लेकिन अहाँ समझैके कोशिश नहि करै छियै। आँय। ओ तऽ यानि कि हिनकासँ हम, हिनका सारूसँ हम बियाह केलियै, आब हिनकासँ हम की सगाइ करियनि? आँय? अरे की भऽ गेलै तऽ की भऽ गेलै? जेनाहिते अहाँ दुत्ती बड़ केलियै तऽ एक बेर देखियौ, एक बेर तित्ती कऽ के, आ जखन ते तित्ती करबै ने तऽ दुनू प्राणी मिलके आ तित्ती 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 खेलैत रहब। की कोनो झूठ कहलहुँ? से तऽ ठीके कहलियै। नहि नहि कहलहुँ झूठ? नहि तऽ की कहै छथिन, आब कहथिन। हम तऽ कहै छी कि ई घर छोड़ि के आ चलू, चलू हमरे साथे रहब। कहाँ? अरे जतऽ हम रहबै ततऽ अहूँके रखब ने। ई अरे बात कोनो चीजके कमी नहि हैत अहाँके। सारू तऽ बाप रे बाप, सारूके बारेमे मत पूछू। ठीक छै तऽ ओकरा तऽ कुछो हेबो नहि कन, जे है से एतबे घरे भरि। हमरा तऽ ये 20 ई 1 बीघा हमरा खेती है अपन बाबू वाला, 1 बीघा, बुझलियै। गाछी बिरछी से लगेने छी, कुछ 2 कट्ठा में गाछी लगेने छी। ठीक छै तऽ हम जेबै। अहाँके की विचार है कन? चलबै? हँ, तऽ हम जेबै। चलबै? हँ। चलू तऽ चलू, चुपचाप निकलि जाइ छी, की करबै? और छौड़ी देखते तऽ तब जिंदगी अहाँके कटे वाला नहीं है। अहाँके चाही हमरा सनक मर्द, हमरा सनक। आ उ देखते अरे बुढ़वा। देखियौ, मोछो अखन हमर पकलै नहि, देखै छियै, स्लिम स्लिम एकदम। सेविंग रोज करेलू, सेविंग रोज। कहलियनि हाँ। निकलबै आ बुढ़बाके बेटी देखतै छौड़ी तब देखे देबै तब ने, देखे देबै तब ने। ठीक। अरे चलू ने अहाँ। सुनथिन ने। ई लऽ लिअ, अटैची लऽ लिअ, लऽ लिअ, लऽ लिअ। एहिमे अहाँके शादियो सब है ने, ताहि दुआरे लऽ लिअ। अदलिम बदलिम करके चलू। कोई नहीं है। आओ आओ आओ, प्यार पाइ गया। ओतऽ छै बुढ़बाके बेटी। चलू ने, नहीं देखै है अपने, चुपचाप निकल जाइ छी। आउ, आउ। आउ ना। प्याज छिल कऽ बैसल छियै, बाबूजी हमर अखन तक नहि एलखुन। पता नहि हम कखनी बनेबै आ कखनी हमर लड़की माय आ मौसा खेतै, कखन मांस लऽ के एतै बाबूजी से नहि जाने। हैया हैया, मांस ले लिया। कते लेट लगा देलह तू आय? गे भीड़ छलै बुझलही खस्सी के दोकान पर, खिच्चा खस्सी के कटबेलियन सामने में। आय? हाँ। बाप रे, पनिया जकाँ झलगर नहीं तो बन्हा। अच्छा, हम बना लै छी, जा तू जा। माय कखन कखन से अकेले मौसा माय के साथे, जा तू। सारू भाई के जे कंप्लेन नहीं होय के चाही। सुंदर मांस रहते बनल तब न कहते कि हाँ बाबू, तू अहाँ ओकर के चिंता नहीं बचिया कर। बढ़िया बनेला खान। तू ओकर चिंता नहीं कर, तू जा माय लग जा, हम बना लै छी, जा तू। ठीक। ठीक है, जा। जाइ छी हम सारुए लग बैठेला। कखनी से होते बेचारा बैसल आय बोरो होय। हाँ सारू भाई छियो, जा। आई घर में कहाँ कोई है का? आय दाई या दाई। हाँ बाबू। ये ये सारू कहाँ है का हमार घर में? सब आय? कहाँ है? घर में छले त माया मौसा। रे अखने हम गेलिए हैं त चौकी पूरा खाली है का? बाबू, तू केहन बात करे छह? तू ठीक से देखला कि ने? हाँ गे, आगे हम अनेरा बनरा छी गे। आय अखने देख के एलिए हन, चौकी पर कोई नहीं, न तोर न नवकी में हो न तोर मौसा हो। देख, तू गेल हम मौसा आवेला आ हम माय के मौसा के बैठा देलिए, चल गेल हम लहसुन प्याज छिलैला। त देखी ना, देखी ना कहाँ गेल सारो। मौसा, my जे my के my, my सही में नहीं है। आ सही में कहाँ नहीं my, न मौसा है न my, कत गेल दुनू कोई? ये तो तोरा यहाँ दुआरे घर में छोड़ के गेलियो। आय? बाबू, हम तो my के मौसा के बैठा देलिए आ लहसुन प्याज छिलै चल गेल। बुझियौ। हम कथी करिए? ई नवकी दुल्हन आय आ हमर सारू नहीं जानि कतऽ गेलै कतऽ नहीं से नहीं जानि। हे सारू, वो तक कत साइड में निकास बारी कहीं गली में गेल होतै। तू जा, हम टेटले बात करे छ। यौ सारू भैया। हौ, नहीं कत होतै my. नहीं बजै है, रुक। बाहर में देखो ना, कनी देखो ना बाहर में। पूरा दरवाजा देखै छियौ का? आय कहाँ चलि गेलै हमर सारू से नहीं जाय। यौ सारू छियै। मौसा, ये my, तू कहाँ कतौ देखाय आय? ए ए सुनबा छै? हाँ काका। ए कहलियौ की जे तू कहलियो की कहब तू? ई कोन भेष में छ, दुल्हा के भेष में? रे दुल्हा छियै तब ने दुल्हिन के खोजि रहलियै हन। आय एगो दुल्हिन के देखली हन, नवकी दुल्हिन के। दुल्हिन के? हाँ। हाँ, हमर my है और छोटे छोटे अतबे के हमर मौसा। हाँ हाँ हाँ, दुल्हिन के हम चौक पर देखलियो अच्छा। चौक पर देख- पर? चौक पर जखनी चाय पिए छलियो हन हाँ तखनी देखलियो छल टेम्पू में एगो 1 फुट 1.5 फुट के छौरा अतबे छल। के हमर हाँ। मौसा है वो। छौरा ने हमर सारू भेलै। अच्छा अच्छा, चुनापुर के चुना लाल। ओहो सर, अच्छा अच्छा काका, गलती भऽ गेल। तऽ वएह हम देखलियो जे 1.5 फुट के अच्छा बोल बोला जाइ छै। भऽ जेतै। टेम्पू पर चढ़ा के आ कतऽ दिन जाइ छल ये my गे। आ संग में एगो बेगो छल। बाप बेग? एगो। हाँ, अटैची कहै छ। बुझा गेल, बुझा गेल, ई हमर सारू जे हमरा बहू के लऽ कऽ भागि गेल। बहू के लऽ के भागि गेल? अरे चूल्हा रे। बियाह केना केलक फेरो? रे दूती बहू कऽ के लायल छलियै। आय तोरा तऽ पते हौ कि पहिलुकी बहू हमर मरि गेलै कोरोना के बीमारी से। आ कते दिन के बाद जे मन भेलै कि द्वितीय लड़की के कऽ के देखै बाबू छियै का। बाबू, तू ताकि चला, चला आ ना। से लोग हमरा करा देलक बियाह शादी। आ से देखी अखनी देखिए मरुए ने उतारलियै हन से माथा पर से। आ देखी कहाँ धोतिया लऽ के चलि गेलै हमर साढ़ू, से नहि जाय। आँय? तऽ तू कहने छ कथी ला दुत्ती केबे ने केलह, आर एगो कहलियो तित्ती। देख देख देख, आँय, कते कहे पर हम दुत्ती केलियै ना। आ तू कहै छै तित्ती करू। हम आब जिंदगी भरि तित्ती तित्ती नहि खेलब, बुझला कि नहि? सुन ना मौसा, जे माइक लऽ के चलि गेलै तऽ फेर मौसी के की होतै? ये तऽ वएह तऽ हम कहि रहल छियै, एक नंबर के तोहर मौसा सब खेल रहा हौ का, एक नंबर के। ताहि दुआरे हमर सरहुआइन जे है कतौ नहि जाय दै है। आ हम जे कहलियै सरहुआइन के, हे भेजियौ, हमर बियाह वाला बात है, आ से एलै आ से देखियौ हमरे बहू के दफाइन के लऽ कऽ चलि गेलै। आँय? अच्छा भऽ गेलै तऽ मोटकी तू कथी लए एते कनै छीही? भऽ गेलै काका, दुत्ती भऽ गेलै ने, एगो आओर कऽ ले, तित्ती कऽ ले। है पता छै? आँय, ई भूजा है जे खरीद कऽ हम फाँकैत रहू जिंदगी भाई? अब तोरा आरके विचार जे कर। ओ बाबू, बुझी बेला जा सर। बोलू। के आँय, क्या निर्लजा निकल जे हमरा बहू के लऽ कऽ भागि नहीं तू गेल। कान नहीं कान, बुझलिए ने? तोरा किस्मत में बहू है ने हमरा किस्मत में माय, हम बुझ गेलिए। नहीं ठीके तू कान। कहला बेटी, ठीके कहला रे। जब पहिलुकी बहू पर ठीक से सुख नहीं भेल तऽ दूती पर कहाँ से सुख होतै? दूती पर कहाँ से होतै? देखलियै सब्सक्राइबर बाबू, कऽ देलकै ने सारू हमर शौक में सोहरी आ केला के तरकारी। हम अपना चलते लायल छलियै, कते लोक सबके कहलियै, लेहोरा केलियै जे फटलो पुरान कतौ देखियौ आ हमरा जोड़ी बंधन लगा दू जे बाकी के जिंदगी हमर दंदना कऽ कटतै। आ से देखियौ निर्लज्जा बेलज्जा साढ़ू के अपन शौक पूरा करे खातिर ओकरा उठा कऽ लऽ गेलै, आ हम वीडियो रहि गेली। एना बात होइ है कहियौ तऽ?